जय मिथिला, टिंकू झा। आइ पितर पक्ष शुरू हैत, हमहूँ पोखरि पर जा रहल छी। देखियौ, मिथिलामे गाँव गाँव पोखरि सबमे तालाबमे आइ अगस्त मुनिके जल और 9 बजे के बाद पितरके जल परिवा पड़ि जाइ छै। तऽ पितरके जल देखियौ, पंडीजी छथि। की पंडीजी, की नाम? सुदिष्ट मिश्र। हँ, पितर पक्ष चालू भऽ गेलै। पितर पक्ष आइसँ जे छै से चालू भऽ गेल जी। आओर अगस्त मुनिके तर्पण आइ छनि आओर आइए 9 बजे के बाद पितरके जल सेहो आइए पड़ि जेतनि, किएक तऽ काल्हि खुना जे छै से सुबह 6 बाजि कऽ किछु मिनट तक पड़बा छै, ओहिके बाद फेर द्वितीया भऽ जेतै। तऽ कहऽके मतलब ई छै जे 6 बजेसँ पहिले जे छै से पितरके जल शायद हमरा नहि बुझाइए जे किनको देल हेतनि। तऽ तैँ लऽ कऽ जे छै से आइए यदि पितरके जल दऽ देथिन तऽ हुनकर परिवारके जल भऽ जेतनि। तैँ हमसब 9 बजे तक वेट करबै कि आइए पितरोके जल दिए। हँ। आ बढ़िआँ अइ तहन। देखियौ, पितर पक्षमे ई शंख छै, एहिमे फल खीराके प्राथमिकता ज्यादा छै। फल सुपारी एहि शंखमे देखियौ, केरा, सेब। और पंडीजी, ई की बनेलियै कक्का? की सब छै एहिमे, ई समझबियौ यौ पंडीजी, ई की सब छै? एहिमे की सब छै? ई औंठी भऽ गेलनि। औंठी। ई टेक्सा भऽ गेलनि। टक्सा भेलनि। एहि लऽ कऽ जे छै से एखन अगस्त मुनिके जल देथिन आओर पितरके जे जल देथिन, तऽ ई दूटा छै। एहिमे सँ जे छै से अपना मानऽ पड़ै छै जे कोन हमर पितर अइ आओर कोन मातृपक्ष, पितर पक्ष आओर मातृपक्ष। आओर ई भऽ गेल बिरनी, जेना कऽ बामा हाथमे लगै छनि। आ एहि दूटामे सँ एक एकटाके अपन मातृपक्षके आओर पितृपक्षके जे छै से चुनि लिअ आ ओ याद राखू आ ओहिपर हुनका जे छै से जल दियौन। कुशके बनायल अछि। देखियौ, कुश काफी छनि हिनका लग। पोखरिके तालाबके घाटमे बैसल छथि आ बैस कऽ एतऽ जे आदमी सब दायाँ छथि हाथ लऽ कऽ आर बाँकी राखू पहिले। मंत्र, मंत्र की छै यौ? मंत्रो पढ़बै ने? मंत्र की पढ़बै? हँ, बजियौ ने, मंत्र बजियौ। ओम। बजियौ। अच्छा, जहन केओ पोखरिमे जेता अहाँ तहन ने बजियौ ने। बजबै। बाजैत जाउ। अहाँ बजियौ ने मंत्र। ओम आगच्छ मुनि शार्दूल तेजो राशे जगतपते उद्यन्ते लंका द्वारे अर्घोयम प्रतिगृजिताम। ओम कुंभयोनि समुत्पन्नान मुनीनाम मुनिसत्तम उद्यन्ते लंका द्वारे अर्घोयं प्रतिगृजिताम। ओम शंखं पुष्पं फलं तोयं रत्नानि विविधानि च उद्यन्ते लंका द्वारे अर्घोयं प्रतिगृहीताम। ओम काशपुष्प प्रतिकाश बढ़नी मारुत संभव उद्यन्ते लंका द्वारे अर्घोयम प्रतिगृहीताम। ओम आतापि भक्षितो जेना वातापि च महाबलः समुद्रः शोषितो जेन सौम्य अगस्तु प्रसीदतु। ओम लोपामुद्रे महाभागे राजपुत्री पतिव्रते गृहाणार्घ मया दत्तम मित्रवारिणी वल्लभे। देखियौ, ई ई अहाँके भऽ गेल। ई पंडीजी किताबो रखने छथि कि कहीं मिस्टेक नहि भऽ जाय हमरासँ, किया तऽ पितृदोष बहुत खराब चीज छै। जे आदमी पितर पक्षमे अपन अपन पितृके जरूर जल ली आओर पितृदोष कखनो नहि ली। जे पितृदोष लेता, हुनकर घर हमेशा नीचाँके तरफ खसत आओर पितरके हमेशा। आओर ई संस्कार मिथिलामे बढ़ि चढ़ि कऽ छै। एहि दुनिआँमे मिथिला जकाँ कतहु नहि मिलत। देखियौ, मंत्र तंत्र तैयारी, हमहूँ आब तालाबमे घुसब। ताबे ई हमर टोक्सा, बेधनी, औँठी सब तैयार कऽ रहल छथि पंडीजी। जय मिथिला। दोसर काल्हिसँ जल देबऽके अहाँके सेहो हम देखायब केना पितरके जल दै छै। जय मिथिला।